देख साल भर पर दुर्गा पूजा अयलै। हमरा यहाँ नींद नहि होइ छै जे हम मायके जेबै मेला देखै लए। एगो हमर पति देवता छथिन जिनकर सुतैत सुतैत ने अघान होइ छै। सुनै छियै? हम्म। की भेल? कहलहुँ की की? हमरा मायके को दऽ आबू ने। मायके? हाँ। कथी ले? ई दुर्गा पूजा अयलै ने, हमर सहेली से सब आयल छै अपना घरे, तऽ सब संगे साथी संगे जेबै मेला देखे लए हम। अच्छा, नैहरा में मेला देखे ला चाहे छी, लेकिन हमरा की कहै छी, घर के गार्जियन तऽ माय न है, माय से कहबै, माय से परमिशन लेबै ना। हमरा की कहब, हमर बात चले है जुद चले है। जाउ अहाँ माय के कहियौ, माय की कहै नहि कहै तकर बाद अहाँ हमरा माय कहब। कतऽ गेलखिन हँ? बाहर गेल हन, बाड़ी में देखियौ ने। ठीक छै, हम जाइ छी। जाउ। माय। की भेल कनिया? तखन जिनकरा ताकै छलियनि पेरा पेरी जे कखन एथिन कखन एतऽ। अहाँके नहि पता यऽ जे आइ दुर्गा पूजा छियै तऽ सप्तमी छियै ने, तैँ एलियै फूल तोड़ै लए ने, आ जेबै दुनू सासु पुतोह साँझमे खोँछ भरै लए, तऽ तैयारी भऽ रहल छै ने, आ तऽ टाइमो भऽ गेलै, देखै छियै सब ओहि टोलाके लोक सब जा रहल छै। माय सुनू ने। की? हम एतऽके मेला नहि देखब, हमरा गाँव जाय दू ने। ई की बाजि रहल छी अहाँ कनिया? ठीके कहै छियनि माय। एतऽके मेला नहि देखब? आँय ये, अहाँके एगो बात पता यऽ, लोकके जे छै से बेटी पुतोह आबै छै, लोक पुतोह ससुरारि, आ अहाँ की कहै छियै हम जेबै नैहरा? ई कोइ तुकके बात भेलै? की बाजि रहल छी अहाँ कनिया? माय ठीके कहै छियनि, जाय देथिन ने। हमर संगी साथी सब आयल छै, सब मेला घूमते तऽ हम अकेले एतऽ रहबै। कनिया, ई नहि भऽ सकैए। अगर अहाँके जाइएके यऽ तऽ दुर्गा पूजा जे लास्ट हेतै ताहि दिना अहाँके हम बिदागरी करब। अहाँ बाबूके फोन कऽ कऽ कहि दियौ, लेकिन एखन हम नहि जाय देब। ई भरला दशईमे दशहरामे लोकके जे छै से बाल बच्चाके घरमे रखै छै, आँय, आ हम पुतोहके जे छै से जाय देबै नैहरा? ई पहिला दशई आ पहिला जे छै दशहरा, ई नहि भऽ सकैए कनिया। जल्दी अहाँ जे छै खाना बना लिअ आ हम फूल लऽ कऽ आबै छी। माय ने जा दू ना। कहै छी ने जे नहि जाय देब। माय ने मान जाउ ना, हमर सब सहेली सब आयल छै, फिर चलि जेतै दसमी दिन सब जेबै तऽ। ई की अहाँ जे छै से ई छोड़बा मोन बढ़ा देलक हन अहाँके? ई सिखेलक हन? नहि माय, हुनकर से तऽ मिलबो न केलियै हन अभी। जाउ, चुपचाप खाना बनाउ गऽ। हमरा जे छै से नहि, एक तऽ भरि दिनाके सहल छी आ अहाँ जे छै से अयलहुँ हन एहिपर आ टेंशन दै लए, गुस्सा चढ़बै लए। एहन बेकहल पुतोहु सब। हम जायब नैहरामे दुर्गा पूजा मनाबै लए, एतऽ अपन जे छै से भगवती सबटा छोड़ि कऽ आ देवता पितरका जेथिन नैहरामे मनबै लए। ई तऽ हम भऽ नहि सकै छै, नहि जाय देबै। जाउ। सुनै छियै? की? माय कहै छै न जाय लए। सही तऽ कहि रहल है माय, नहीं जाए तऽ कथी कहै छै? गार्जियन जे बात कहे से काम करे के चाही, गार्जियन से फालतू नहीं चले के चाही। अरे मेला ओतो होई है, मेला एते होई, भगवान दूगो थोड़ी है, भगवान तो एके गो है। जे भगवान दुर्गा माता यहीं पर हो, यहाँ पर है, से दुर्गा माता वहों पर हते। एतऽ तऽ भरि जिंदगी आब बियाह भऽ गेलै तऽ एतुका मेला तऽ देखबे करबै। अखन हमर संगी साथी आयल छै तऽ ओतऽ ने देखबै मेला। आ से अहाँ छी कि माय छियै? आँय, जिंदगी हमरा अहाँके साथे काटै के छै कि माय के साथे काटै के छै, से कहू तऽ अहाँ। बात अहाँ समझे के कोशिश किया नहीं करी? नहि, हम नहि समझै के कोशिश करब। हम जेबै नैहर तऽ जेबै, अगर न जाय देलियै हमरा तकर बाद देख लियौ अहाँ। अरे कभी कभी बूढ़ पुरान जे बात कहे तेकर बात माने के चाही। हम ओ सब न जानै छी, ठीक? अहाँ हमरा लऽ कऽ जेबै या न जेबै नैहर हमर, से अहाँ पहिले बोलू। माने नैहर जेबे करबे ना? हाँ, हम जेबे आ करबै। जाना जरूरीये है। हाँ, हमर सब दोस्तिनी सब आयल छै, सब फोन करे के रहे। एगो हमे तऽ ससुरारि में रहबै, ओकरा सबके ने साउस छै, ओकरा सबके ने घर वाला छै, आँय? ओकरा आरके की आबऽ देलकै? ओकरो गाँवमे तऽ होइ छै मेला। जब अहाँके इच्छा एते ज्यादे जरूरी जाय के तऽ ठीक है, चलू, लेकिन माय जाय देते तब ना। लिया बैग लिया, चलू। हाँ हाँ, मना लेब ने मायके। माय के तऽ हम मनाबे के कोशिश करबे करब, लेकिन तैयार होते तब ना, मानते तब ना। न मानते तऽ चलि जेबै। चलू अहाँके जब एते मन है तऽ कैला हम अहाँके मन के देखै मारब छियै हम यानी बैग उग पहिले से पैक केने छली ना हाँ। प्लान पहिले से बनेने छली वाह अहाँ लेकिन चलाक छी चलाक आब 2-4 महीना के कपड़ा धो लीथी ना। तऽ आब जेबै तऽ 15 दिन से चलू। कम मे थोड़ी एबै हमे। 15 दिन लगै। जाइ छियै एकरा जे छै कहबै कनिया ये राखू आ काल्हि अदौरी बना लेबै तऽ मांगि कऽ लेलियै। मार रे। माय गोर लगै छियौ। मंगला चल आशीर्वाद लिअ ना। है सुनू ई की कर रहल छी तू रे? यो बैग धरू ने। माय जाइ छौ ससुराल बुझली, हमर कनिया के मन है जे ओते पर मेला देख। अरे कहलियै ठीक है कन चलू। तोहर कनिया जे छै से बतकट भऽ गेलो जे दुर्गा पूजा मनायम तऽ हम नैहरे में, आ तू केहन भऽ गेलही जे तू जेबही दुर्गा पूजा मनबै लए ससुरारि में? ई तोरा उचित छौ? आइ भरला दशई में लोक बाल बच्चा घर में रहै छै आ तू जेबही ससुरारि में दुर्गा पूजा मनबै लए? ई हम हुआ ने देबो हरगिसो। माय की करबी, एकरा मन छलै कन कि हम ओते के मेला देखबै, एतऽ के तऽ देखबे करे आ फेर नहीं जा दीते, फेर कुछ कऽ लीते तऽ फेर हम कोन बहू लीती? आहा हा की कऽ लेतै रे? तोरा घरवाली के मन छौ जे हम नैहरा में दुर्गा पूजा मना, तऽ हमरो मन छै। सुन ले कान खोलि कऽ, हम जे छै से हरगिसो नहि जाय देबो, जो घर। मैं जाय दे ना, बस आइ जेबै 2-3 दिन रहबै, 7वीं 8वीं 9वीं 10वीं, ओहिके बाद ओहिके बिहाने होके चलि एबै। रे कहलियो नहीं जाय देबै। तोहर बाप विदेश से फोन केलकै हन जे ये अथी कनिया आर सब ठीक छै? तऽ हम कहलियै हँ ठीक छै। आ तऽ दुनू जे छै से लऽ जेबै हमरा बेटा पुतहु के आ दुर्गा पूजा बढ़िआँ से दर्शन करवा देबै आ घुमा देबै मेला। आँय, आ तब तू लऽ जेबही नैहरा जेतौ, तू जेबही ससुरारि। ये जाय देना, 2-4 दिन के बात है, फेर जेबै फेर चलि एबै, तैमे हट करे के कोन बात? कुछो नहि कनिया, लिअ कुम्हर लऽ चलू आ काल्हि खुना दौड़ी हम तऽ बना लेब। जेबै गाँव जेबै। गाँव जेबै? हँ। जेहने हमर पुतहु आ तेहने जे छै से ई हमर बजर खसुआ हमर बेटा बतकथू भऽ गेलै। पहिले कते नीक जे छै से कुमार रहै तऽ जे जे कहियै से से बात माने, आ जहिया से छोड़ाके बियाह कऽ देलियै तहिया से जे पढ़बै छै ओ बेर पुरान वएह पढ़ि रहल छै। आँय? ये तऽ केकर बात मानी? आँय हमर कनिया तऽ कनिया के बात नहीं मानबे, आब कहि देलकै तऽ कोन सा बड़का जुलुम कऽ देलकै? कुछो नहि मेला जाओ घूमे के घर जाओ। नहीं हम जेबै। छोड़े छोड़ देखी तू ऐसे कहै छौ हरगिसो नहि हम जाय देबो। जे छो- अगर सुन तू गेलही ससुरारि आ फेर एहिठमा घुरि कऽ नहि रहिहे, ओतै ओतै कहिया सासु ससुर के घर बना देतौ आ सब दिना दुर्गा पूजा मेला घुमैत रहिया रही। अरे 3-4 दिन के बाद हम जेबै चलि एबै, चल की कहै छौ नहि जे छै से अगर रहबही तऽ सब दिन के लेल जो लिअ जाओ वापस नहि आयब। चल चल घर चल। कहै छौ जाइ लए जाउ ने अहाँ। हम कतऽ जेबै? आँय? चलू तखन से ना कुछ कहै छियै से बुझ धर के बैग। नहि कुछो नहि कहै जेबै। छै। हँ। कपार पर बैठ कऽ जे छै से अथी करबही। कथी कपार आँय? पर? आँय? जब तक कुमार रह तऽ अहाँके बेटा रह, बियाह कऽ लेली तऽ आब हमर से भेलै, आब हमरा इशारा से नचतौ। रे छौड़ा बहू के समझा दही। की समझा बहुत दही? देखी बोलैत बोलैत आब कपारे पर बैठ गेलै हन एहि मोगिया। हम कथी समझैयै? तोरा कहै छौ जाय देले तऽ तू आरो अथी बोलबबै छी जबरदस्ती। घर के गार्जियन हम आ तू जे छै से तोहर बहू गार्जियन आ तू गार्जियन बनबे रे, हमरा तू सिखैमे रे? हम केला गार्जियन रहब, तू ही गार्जियन रह ना। तऽ चल घर चल, घर चल। नहि जाय चल। कहै छौ जे कहि देलियै हन। बहुत जे छै कहि देलियै हन खराब तोरा। बहुत तऽ हम बर्दाश्त करै छियै तोहर बात सब, आइ हम रोच नहि रखबो। गे मगिया, आइ हमरा तू मुँह रोच नहि हाँ। रखबी तऽ हम उ घर नहि टपऽ देबो। ए तऽ केना ने घर टपऽ देबो से तू देखियो। घर के ना हम टपऽ हाँ। देबो से पहिले बोल। केना तो कहिया नहि माय टपऽ के जे ओतै घर बना देतौ आ दुनू प्राणी रहिहे ओतऽ। तू रहली रे लैहर में जे हम रहब लैहर में? गे आँय? मगिया, तू लैहर से हम तऽ छली? जेना जेना हमरा साउस कहै छलै तेना तेना हम करै छलियै। हम साउस के बात काटि कऽ आइ तक नहि हम नैहरा गेलियै। जब आबै छलै हमर बाबू बिदागरी करै तऽ हमर साउस बिदागरी करै छलै ये तब जाब जाइ कि छलै। नहीं जाब, जादे अथी नहीं कर, चलू, चलो हम हमर जेबै। माथा दुखाए लागल। हम अहाँ सब बात जेबै, सुन चलू। जो ने रे कतऽ जेबही? कहि देलियै हन, हमरा रास्ता से तू हटि कऽ रह। रास्ता से हटि कऽ जो मोगी नहीं रह, तोरा नहि जाइके छौ, जो हमर बेटा नहीं जेतौ, जो। से के लऽ कऽ जेबै? केना तू से के लऽ कऽ जेबही? आ ई बात चलता रे छौरबा चल ने रे घर जो, घर जो। बाप रे, हम ढेलमारा गोसाइ छै तऽ फुटबॉल छै कि इधर से इधर गुड़का रहल छै? आँय? कहै छौ रे डेन पिट्टा बजर खसुआ, जेबही कि नहि तू? कहि देलियै तोरा एते पावर, तोरा एते तोहर बड हम इज्जत बचेलियै। तू आइ तोरा हम छोड़बा ना। कहै छौ चल जाइ लए। गे माय, हाँ? के छोड़ दीना गे? किया हम छोड़बै रे? जे पाता छितर हमर बहू है, देखै छी लकड़ी सन के। कनिको इधर उधर भऽ गेलै तऽ कतौ देन हटुइ जेतै तऽ फेर के के हमरा खियात तऽ से तेनाही भऽ कऽ नहि रहतौ एना एकर माने केना के ने अरे बजर हम खसुआ दुबर पातर छी तऽ हम की तोहर हम बहु कमा के खियेतौ जे कमा के नहि खियेतै मतलब प्यार मोहब्बत के करत हमरा से दिल के बात बजर केकरा से खसुआ। बतियाब ई चलि जेतै तऽ तोरा एकरो से सुन्दर तोरा हम बहु कऽ देबौ तू किया जे छै से एते चिन्ता करै छी रे एतेक नीक जे छै से अपना नैहरामे लड़की देखने छी आ तोरा हम कऽ देबौ जा दही गरम झट्टी के देखै छी केना कहि रहल छै राम धोछिया तू हमरा भगवे को पे में लागल छी कथी जे छै से एकर जे लाज होइ छौ तोरा कह देलियो हम बजा देबो के चेक पर बजा के मार देबो हां तोरा ये हिम्मत तू बेटा के दस हे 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 देखी देखी हे हे बाप रे ये तोरा छड़बा तोरा छड़बा गए देखी हे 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 हाँ दुर्गा पूजा जे छै से नैहरा मे मने ना गए मनेम तो मने हैं तू मने सब मेला देखे जेबा कि एते पर महाभारत तू करबे हाँ तोहर मैं करै छौ महाभारत हम ना लोग मेला में जेतै रामायण देखे ला तै घरे में महाभारत शुरू कऽ देलक हन पकड़ कहै नहि छै पकड़बे चले के तो चल नहीं चले के तो नहीं जोड़े तो तू सब लड़ तो अरे तक देखी जे हाथ टूट जात देन हाथ टूट जात हमार जाहि दिन तो बेटा के बियाह कऽ देलही ताहि दिन तोहर अधिकार हटि गेल आहा हा आब हो अधिकार हटि गेलै तऽ हाँ। किया ने कहलियौ गे जे लऽ कऽ जो लेकिन लऽ हमर कऽ जइबै आ फेर घुरि कऽ एतऽ अइबै। दक्षिणे केना के जे छै से चल। छोड़ा छोड़ा हाँ। बात तू जे छै से से बहुरा जेतै, कर ए, करेगा तू बात हमर सुनल कर हाँ? तोहर मुंह देख के हमरा रोटी नहीं घोटे हमरा इहे खूबसूरती के मुंह देख के हमरा रोटी घोटे तोरा देख के हमरा पाइनो नहीं अंदर जात करनी छोटा से अंदर हमरा जाय देख रहा साथे तू रह अपन घर में। चल चलू देख लेलियै अहाँ सब जे आइ काल्हि के जे छै से बेटा पुतहु केहन होइ छै बतकर आँय पुतहु तऽ पुतहु आ बेटो हमर तेहने भऽ गेलै जे किछु नहि जे छै से बात मानलकै कहलकै जे हम दुर्गा पूजा मनेबै नैहरेमे आ हमर बेटा कहलकै दुर्गा पूजा मनेबै ससुराइरेमे लेकिन ई उचित छै अगर उचित होय तऽ अहाँ सब कमेंट माध्यममे जरूर लिखम जे हँ की छै आ नहि छै तऽ ओहि पर फैसला हेतै ठीक छै नमस्कार।